कथी करै छी? कथी करै छी? मोबाइल देखै छी, कथी करबै? अच्छा, कथी सब है मोबाइल में? कथी हेतै? गीत हेतै। अहाँके एगो बात कते दिन से कहै छी, नहि सुनै छी अहाँ। की? उ देखतो तऽ उ टाट जे है, उ काठ जे अहाँ ठोकने छियै, ओहिमे है कते भूर है, जे अभी है जाए है सब हुलकी मारित रहे घर में। हे, ओहि बाटे केना देखत हुलकी मारैया? देखने छी कते बड़का बड़का भूर है, ओतऽ से सब हुलकी मारित रहे आबैत जाइत। अरे भीजल रहै तऽ सटल रहै बुझलियै, सुखले तऽ अलगि गेलैया। तऽ ओहिमे देवाल बना दो ना। देवाल के लेल ढौआ चाही ने। ई अच्छा तो बत्ती सब घुसिया घुसिया देबी तऽ होतै? हाँ तो कुछो करू, ओहिमे एहन लड़का लफंगा सब ओतऽ से झाँकित रहे। अच्छा, आब एना करू, आब पाइ ताइ अबै छै ने। हाँ। तऽ देवाले धऽ दै छी। देवाले धऽ देबी से कनका लंबा। हाँ, हाँ। एना कऽ के, हाँ ओना। ठीक है, ठीक है। खाना खेबै? दो कथी खाली खाने का की खाओ खाना? ई रख। से राखो होइत पानि भगल नहीं खाएब। तो चलो, मैं तो कितने दिन पे आई हूँ ना दीदी के घर। दीदी के घर हमको कितने दिन हो गए? करीब 5 साल हो गए। 5 साल हो गए? हाँ। चलो जल्दी। ठीक है, मैं तो जाऊंगी, वहाँ पे बैठूंगी, खाना खाऊंगी, बातचीत करूंगी। हमें तो बहुत अच्छा लगता है। क्या करूं? हमरा लचक मचक के नहीं चला, निमन से चला जल्दी। अरे लचकै छियै जेना बुझै छियै से बाते नहि हमरा अबै छै। मैं तो सब बात जानती हूँ। देखो, अरे बाबा, कितना अच्छा हो गया, सबको पक्का का मकान हो गया ना, हो गया ना। तू कते दिन पहले आयल छलो, अभी नया नया सब बनबे है। नया नया बनबै है तऽ हमहूँ बुझै छियै नया नया बनबै है, लेकिन हमर दीदी के घर एहन बनि गेल है, हमें तो नींद ही नहीं आती है। कितना धनिक मनिक हो गए हैं। चलो, देखो, यही है ना दीदी का घर? हाँ, ये। दीदी का घर यही है? हाँ। अरे, ये तो नहीं था उस समय। नया नया बनल के घर। अच्छा, ये बात बताओ तुम, हाँ। क्या मैं सेक्सी लग रही हूँ? हाँ। हम्म? पूरा सेक्सी लग रहा है। सेक्सी लग रही हूँ? हाँ। हम उसे कह चलिए, दीदी गे दीदी। दीदी। दीदी गे दीदी। दीदी। जीजा हो जीजा, जीजा कहाँ है रे? जीजा ना। ओते दिन पर लिया, कतऽ चलि जाइ है दीदी? मैं क्या करूँ अब? अब यहाँ बैठ करके बोर हो जाऊंगी ना। फोन लगाओ ना, फोन। फोन? अच्छा, ठीक है। अरे बाबा। आप कथी बना? टावर ही नहीं है, नेटवर्क का प्रॉब्लम होता है ना गांव में। हाँ भैया। अरे, इस घर में देखो दीदी, कोई नहीं है। आ तोरा तो तोरा चा बजाबऽ चाही ना। हम कते दिन पर एलियै, हमर बात बुझते कि नहीं बुझते? तो बजेबी तखन ने रे। 5 वर्ष 6 वर्ष पर मुंबई से एलियै, मुंबई से एलियै तऽ आदत लागि गेलै। कखनो कखनो के हमें हिंदी भी आ जाती है। दीदी। ए दीदी नहीं है तऽ कते हल्ला करै छै। दीदी नहीं है, ओकरा जे है से फोन करऽ पड़तै। टावरे नहीं अबै। नहीं लगावा। नेटवर्क नहीं। बैग रख, बैग रख दे ओहिठाम। मैं तो इस पे जा करके मैं टावर लाऊंगी। वही पे चढ़ा टूट लेके वो। अरे, कितना कच्चा सामान बनाया है मेरे जीजा ने। एना कर। हाँ। तो चल हमरा सरे। चलो। नेटवर्क मैन का दीदी के फोन करबे तब अंगना आए, गेट के सटा देबे होते। हाँ, चल चलो। चल। कैसे गांव है, गांव देहात तो बज्र हो गया। अरे, टावरे नहीं है रे। टावर नहीं ला। अरे, तू क्या कौं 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 करता रहता है तू? हम जो कहै छी से बात तू केला नहीं बुझै छै? कहाँ ला? कहै छी तोरा टावर में आबऽ दै तऽ काने में जोर से बजै छै। संस्कार नाम का चीज नहीं है तुम्हारा। अरे टावर, चल, टावरो नहीं होवे। तो कौन सिम लगाने चाहते हो? कौन सिम लगौने छिए? हाँ। ये गाँव में ऐसा है तो टावर नहीं आता है। हमको क्या पता इस गांव में टावर नहीं होगा। अरे, हाँ। ये कितना बड़ा पेड़ है। जा, चल चल, उस पे चढ़ेगा तो टावर आ जाएगा। चल चल, अच्छे से चल। हाँ। हाँ, चल अच्छे। किसका बाड़ी है, किसका? चढ़ना, चढ़ना। नहीं आते चल। नहीं होते, चढ़ ले, चल। टावर आ जेतो तो कही है। मोबाइल दबो तब ना। तू पहले चढ़ ना ऊपर। हाँ चल, चढ़ ले। हाँ ले मोबाइल ले। टावर तो दीदी है। हाँ आ फिर बात केना होते, हमरो चढ़ पड़ते की। हेलो टावर। हाँ पकड़े टावर। कनी काल बैठ, जल्दी से फोन लगाबी ना दीदी के। टावर होते तब ले। तो टावर कतौ नहीं अली। कहाँ हवे टावर? हमरा अपने चढ़ दे, तोरा अभी ते नहीं हो बाबा। ए भगवान केहन भेला नहीं भेला। आर ऊपर दे। और ऊपर, और ऊपर दो ना। भेला कत्तो पर दिए हम डोले करे ले ओ भैया ना। और ऊपर बढ़ ना। देखा कहले आप कत्तो ऊपर जिया। ए लाओ नहीं आवे है। कनी और ऊपर जो ना। कहले कत्तो पर जिया के आवाज। के माय के माय के तो फोटो खींची ये सुने नहीं है, जल्दी आओ नहीं है। की बात की ये फोटो खिंचवा रहे दोसर के my बहन के फोटो ये तो आओ नहीं है। देखो ना वो फोटो खींचा है ऊपर में फोटो खींच दे। ए ए कत घाड़ूड़ा रे कैसे उतारते नीचा? उतार नीचा, उतारते उतार नीचा तो आए। फोटो चलिए हमको आई चलिए। ए ए अरे नीचा में ले वाला क्या बोल ये के चोर सब ये सब गिरोह बना के आले फोटो खींच रहा हमर। के मार उतार नीचा ये नीचा उतार। ए ला तेरा पैना। अरे तुम्हें अक्कल नहीं है, दिमाग नहीं है तुम्हें। ए अक्कल दिमाग तो अरे दादा चलो तो ओए मां ये ओए मां चल। उतार भाई रे, उतार उतार रे, उतार रे, उतार रे, अब जा तो जा चोर आया हम। हे उतार नीचा। फोटो खींच। देखो देखो वो अच्छा बच्चा है, हमारा भाई है। तुम्हारा भाई है तो दूसरे का फोटो खींच। अरे दादा रे भाई फोटो कहाँ खींचे हैं? फोटो खींचवा। अरे कैसे है तुम लोग, मूर्ख आदमी, दिमाग नहीं है तुम्हारा क्या? केना दिमाग है, केना दिमाग ना है। हाथ को अलग से रखो। अच्छा अलग से अपना जेबी में रखो, हमारे पास मत जेबी में नहीं रखेंगे। क्या छी तू सब है चश्मा पहिर के? हमरा नहीं चिन्है छै, हमरा नहीं चिन्है छै। टावर पकड़ावे छलिए फोटो खींचबे हमरा घर में। ओकरा कैला मारे छ तो हैं? तोरा कथी कदल के घर में है गए तो ओकरा जमो ओरा कैला करै छै? फोटो केला खींच चले, फोटो खींच चले। हम मुंबई में रहै छै, तोरा से निमन निमन लड़की के देखै छियै, फिल्म में रंग बिरंग के देखै छियै। अरे ठंडा कथी बुझै हमरा देखा के हमर के लादा के आओ। ए ना ना कूदा के छ त कैला लाज नै होइ छै मोगी सामने में ना ना करै छै। तोरा से बढ़िया डार लचकाबै छियै। तोरा हम लचका के तना दिमाग नाम का ठीक नहीं। कैसे मार दे चढ़ी नहीं आके चलो गदा की दाली दीदी घर पर केना मार या देख हाथ गमा गमा गदिया गदिया चल गमा गमा फोटो खींचबे। फोटो खींच हमरा ए कहां फोटो खींचल के या? फोटो नहीं खींचल के, फोटो नहीं खींचल के गदिया गदिया ए चश्मा फूट गया। चश्मा वाला फोटो गदिया गो भाई कहू की भाई आटाई तोरा भाई के खाना हो गए। तोहर फोटो ला काम कथी करब गए? बने ठने छै त तोरा से निमन लगे छै के सौती। गदैया गदैया गे my गे my गे केना हमरा दूर भाई के मारलक हे। तोरा हाथ में कोढ़ी फुटतो, हाथ में लकवा धरतो। हमरा चश्मा देख के जे जरनी पड़े हौ से तोरा जरले ने जरनी पड़े। ये ई त केना बिखान बिखान गाड़ी पड़े हो। क्या फोटो खींचे गेला तो? फोटो मैं क्यों खींचूंगा? कैसे खूबसूरती है इसका जो मैं मूर्ति खींचूंगा। अरे जहां है त्यहां हमर घर वाली तो फोटो की खींचा वाला। तो तुम्हारा घर वाली है तो चिपक करके रहो ना, तो हमसे का बात करते हो? फोटो का खींच गए गमाए गए गे भैया ना गे भैया कौन की हमरे कते भाषा ए कनिया कथी भेल कथी भेल? ए तू सब एतऽ छ, घर नहीं गेल? घर गेल छलिए त घर में दीदी नहीं छले त टावर पकड़ा वाला मोबाइल में लिए एहि लताम गाछ पर चढ़लिए त ई सब एलै मारल जे फोटो खींचिए। कथी ले ना मारै छ? क्या है ई जे है ने? हां हां ई हमर है ये तो सुन, ई हमर समझौत छै, बुझला ने? पुतहुआ के भाई सब छियै ने बुझल। हाँ। पुतहुआ तोरा पुतहुआ के भाई हाँ, हाँ। तोहर संभव हमर छोरा के सार सब अरे छियै। भाई त ई लताम गाछ पर की करै छलैया से कहता। अच्छा, टावर टावर के नहीं आ टावर रही नहीं थी लगे ना। छलै मोबाइल में तार दुआरे ऊपर चढ़ल टावर छलै, के लिए ने? चढ़ा था वो ने हम ए, तो मतलब टावर के लिए वो तो चढ़तै लाइन कटल है 4 दिन से तो टावर केना जेतै। दिमाग अरे टावर मतलब- के लिए चढ़ा था तो पकड़ा कि नहीं पकड़ा? नहीं लगा, टावर नहीं आया। नहीं आया नहीं तो बेकार है चढ़ा ना वही पर। हम क्या जाने, मंदिर में तो मार खा लिया। मार खा लिया। पहले परिचय देना पड़ता है ना। कहता है ने जे हम फल्ला फल्ला के सार छियै। रे हम की जाने गेलिए जे एगो देख लेते ओकरा ऊपर में तब बुझते फोटो खींचे। अरे अंठिया के हमें तो मोबाइल लगे नहीं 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 5 बरस पहले हम पहले एहिठाम रहै छलै, 5 बरस पहले लंबा भ गेलियै, कनि सेक्सी हम शरीर मर भ गेलियै, तै चलते लोक ए, नहि चिन्है। सुना ने आने बुझै आगे कहि देबक चाही जे हम लक्ष्मण के सार छियै। बस ई कह दी तो बुझ जेती ना हम बात। तब अरे हम तो बोलने लगा फिर आप लोग सुने ही नहीं। सुने ही नहीं तो दाता थले यहाँ जे घर में आयल छले ते घर में रहती ने। तो अहाँ के मने कथी अहाँ के हम फोटो खींच गेल छलियै? से बात नहीं छै देखो। हम की जाने गेले खींचा गेल अरे छलै कि बेटी नहि खींचा गेलै। सब सब एकदम एकरा हम से छोड़बै धकर भी एक नंबर के बदमाश है। ए त ये ना कह के कैला कहने छले ना मोबाइल ले ना कह के ए ना के टावर लगै छलै। छोड़े, आप छोड़े। आप केना मार नहीं, दे देखो। बुझ गेली जे अब कुटुम्ब है। मिस्टेक भ गेलै बुझल ने। आ बेटी पुतहु रहै छै अंगना में आ गाछ में चढ़ के एना एना करबै तऽ लोक बुझतै मोबाइल फोन से त खींचै गांव ने। घर है, ई शहर नहीं है, बम्बई ना है, ई गांव घर है, गांव घर में ओना नहीं करे है। आए हमरा सबके मुंबई में जे रहै छलियै। धतरी के तोरा सबके मुंबई चुंबई छोड़ा ना गाम घर में मुंबई करबा। अच्छा ठीक है अच्छा, ठीक है ले ई गलती भ गेलै। हाँ, तो वाह, ई वाह। बाऊ है। आ तेरी के हटा हमर ना। दीदी के ससुर है। ई हमर बाऊ है। अच्छा हमर दीदी के ससुर है। अरे भाई तै दुआरे आयल अरे छी। ओते ठोक ठोक के कहवा तखने हम बुझबै। छाती तोड़ देबो बुढ़वा के तो। देखो ने नहीं। ए हटा ना धतरी के चल चल घर चल चल। ले है वो है गलती भ गेलै। एनी एनी के एनी घर है। अरे पूरा चल ना। विपक्ष। हे लगाबा अरे रास्ता तो जाना वही में छुटिया ठीक है, जाइ छी तहूँ लेकिन बड़का भारी आही रे। हाँ, हमरा नहीं चिन्है छा नहीं टा में तोरे घर में डांस करिए खाइए हमरा घर में? पीजिए। हाँ तो तोरा में माय गे। ये हैं, हमर हमर दीदी के सास सभी ने घूमा। तहिया हम की करिए तो एतबे टा एतबे टा के हम अच्छा, रही तो डांस करा तो तहिया हम की करिए? तो तू अंगना में नहीं रहा तै चलते तोरा नहीं चिन्हलिए हमरा भेल के मार ई के है? के है तोहर साई के है? चल हे के my गे, देखी त केना कोई पर बकला आदमी है। अरे कौन चल, कुटुंब चल। था तोरे?